ये सुनै छी। हां देखियो ई सावा हाथ के घोग ताने देखियो देखियो जेना बुझा हम सब भावो भैंसुर छियै तेनाही। आइए हमरा से करे के जीजा जी चप्पल खोलू त देखियो। अरे जीजा जी आर एलखिन त कहियो ने बैठ चल बैसू ना जीजा जी। बैठ पहिले गोर तोर लागे है लोग की पहलियो नहीं क्या खाना परस देगा। अरे त इनका लाज ककरा होबाक अरे चाही। नया नया कन्या मनिया नहीं मालूम होते। खुश रहो खुश रहो खुश रहो, सौभाग्यवती रहो। देखियो सारू भाई हाँ। एकदम दिया गोर बुराक भ गेलै। 4 दिन जे रहलै कोहबर घर में साला साहब त एकदम चाटते चाटते अरे गोर कऽ ओहिना जखने जे है हवा लगे है ने ससुरार वाला हाँ, त हाँ। ओनाहिते लोग खिलखिला के जे एकदम अथी भ जाइ छै। जीजा जी हाँ। अहाँ के कहलू बियाह दिन जे दिन हम एतियै ओहि दिन त अहाँ सबेर सकाल चलि एलियै। कहलू 2 दिन रुकि जाय ला सेहो न रुकलू अहाँ। ए की एते करते काम के धंधा है सारू भाई के घर में खुदे चाचा के बेटा के शादी छलै। साला साहब जे बाजी लेकिन मार मार देलक। सही बात। एहन कन्या त हमरा हेबाक चाही त बुझली। लेकिन की करबे सारू भाई जकरा किस्मत में जे रहे सेहे होय है। जीजा जी अहाँ त और कैला दीदी सब कोनो खराब छथिन से नहीं से त सेहो सब ठीक है लेकिन अरे है बूढ़ लेकिन पुरान मन भऽ गेलै पसंद ना। नहीं भेलै बुझलियै। मन पसंद नहीं भेलै जे मन में रहे से नहीं भेलै त पूरा। दोसर बस कऽ बस लेथिन रह ना। दियौ। बुझली बहिन सब त एगो कुमार है तेकरे से कऽ लेथिन। बुझियौ देख लियो ये हमर घर वाली कम पावर के है। हाँ? नहि दियौ भऽ गेलै। मिरचाई मिरचाई जीजा जी हाँ, खेबै। दियौ ना। दियौ ना दियौ ना। ई साग के गैरो लहरते। ए अहाँ चिंता कोला करै छियो। एते रसगुल्ला जब बियाह में खा लेलकै त दिक्कते नहि जब भेलै। लहरतै पिछाड़ी त पानी अहीं से अहीं के बहुते न मंगबायब। हाँ, धोए ले। हमरा की है बस बाड़ी में जाके बैस रहबै हम। हाँ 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 बस बस रखने भऽ रहब गेलै, घर भऽ में गेलै। पानी हम झोंकि देब। मिरचाई दियौ कचका मिरचाई दियौ। मिरचाई एगो दियौ अचार है त अचार धऽ दियौ। चलू लेकिन लाजवाब है अहाँके कन्या। बाप रे नथिया अहाँके बड शोभैया ये। हां हमरा मुंह देखाय में मौसी देलकै। कनी हमरो सब पर ध्यान दियौ। हमहूँ सब भेलियै की सारू भाई जीजाजी भेलियै कनी हमरो पर साला साहब के त सब दिन के रहबे करबै लेकिन हमरो सब पर कनी ख्याल रखियौ। हां पूरा ए घर वाला के 6 दिन रहियो परमानेंट लेकिन 7वां दिन जे कम से कम जीजो जी के ख्याल जीजो जी रखियौ। कैला नहीं जीजाजी त छोइबे करै छै। जीजाजी में अधिया होइबे करै छै। साला साहब हाँ कहू जीजा। अरे फार्म उरम भर लिए कि नहीं? यो कथी के फॉर्म भरिए आय? अयो यानी कन्या के नंबर उमर लगेले कि नहीं? धिया पुता होनहारी है कि नहीं? ए अहाँ त देखबे के लिए 4 दिन भेले शादी के आ 4 दिन में कन्या के होनहारियो सब होय लगता है। अयो केते आदमी के त देखै छै कोहबरे घर के रह जाइ है। अहाँ के त 4 दिन भऽ गेल 4 दिन। दीदी के कोहबरे घर के रह गेल रहे। अरे ई बेटा अपना भर से जे है फॉर्म भरैत होतै कोशिश करत होतै लेकिन ओटीपी गिरत नहीं होतै। सही बात कही। चुप अहो लेकिन सारू भाई बात के गिरतै तब ना रिसीव करतै फॉर्म यो। वएह बात सबके ध्यान में रखै छी। त किया बाजै छियै? बाजला होइया किया नहीं बाजबै? अहाँ छी अपन लोग छी मजाकुआ छी सरोजनी तब ने कहि रहल भेली। छी। ए दर दुनिया में 2 गो ने 4 गो एगो एकलौता सार एगो एकलौती सरोजनी। हाँ, दोसर तेसर है की? चल तै दुआरे त मोछ पिजा के आयल है। आइ रहब राते मुर्गा मंगा दै छी। आय मुर्गा मंगा आइ केना हेतै? कथी ला? आइ त मंगल है न त आइ नहीं खेतै न कोई। जा त खीरे बना देबै। हाँ काल मुर्गा खैथिन। काल मुर्गा उर्गा खा के त चलि जैथिन अपन। आ अब होली अहाँ में काल्हे चलि जायब बुझि गेलियै। देखो हमरा जे है अथी की कहे गाँव में घुस जाए घास बहिनी सब बुझलियै। 12 कट्ठा गहूम केलियै हन। यो तो की करबै घासे ने उखाड़ैत हेतै। गहूम ढांगि जाइ है ने ओकरा देखे पड़ै है। भरि दिन में 3 बेर के जाइ खेत देखेला। ओहिके बाद खेसारी केने छै 13 कट्ठा में बुझलियै। खेसारी हाँ हाँ फड़ल है कि नहीं? साला साहेब हाँ कहू ना जीजा। दान दहेज में की की देलक यौ? ए दान दहेज में कथी कमी कैलक? बिना मांगले हमर माय बाप सब कुछ देलक। कथी सब देलक? की कहू अखन तक त गारा मका गछने छल से नहीं देलक। बताइए अब सोचियो। हनुमानी गछने छल की? हाँ हाँ देखियो कहलकै आगे पाछे देबै त देतै न कोनो नहीं देतै त से बात त नहीं छै। अभी शादी ब्याह करके त कर्जा ऋण है। अब दान दहेज के छोड़ू आ दुल्हन देखियो कते नीक हाथ लागल से एकरे दहेज बुझियो। उहे दुआरे त हम नहीं ओते जिद के लिए ना। हाँ अपना बेटी के जे गहना छले से गहरा के दलकी। ये ससुराल के धन से यहाँ धन वाला का है नहीं यो। अब अपन धन के बलबूते पर जे अथी करू। लेकिन अहाँ ने मान लिया, अहाँ त लेबे के लू खूबे। अरे उ समय रहलिए के ने बुझलिए कि हिनका में अहाँ में अंतर या ने ई कई कई को फैक्ट्री अथी काम करै और कुछ लेबै पानी रेडियो ला रुसले त अहाँ देबे ने केलिए हमरा। यो आप क्या बेर के रेडी लेबै? आ हम त एगो रेडियो नै देलू, साइकिल ला रुसलिए त एगो साइकिल नै देलके भैया। अच्छा अपना कारण खरीद हटाउ आब जे पिछला बात साइकिल कोन बड़का बात होय छै? रेडियो सबके की लोभ रहै छै लागल, ससुरारे के धान पर खाली रहै छै मरै। अहाँ के त बहिन या देखबै कथि सब दै छियै तहिया ना पता भौजी चलत। लोभ कैला नहीं रहते हैं, ये सब दिन के जे ढोल गर्दन में बन्हाय है एके बेर में जे लेके रहे जे ल ले है। हम ई सब खेबै, अहाँ जे देबै से ओहिमे त हिनकर बहिनो ने खाय। जिंदगी भर जे हमर सार के गर्दन में अहाँ बन्हेलिए हन तब अभी से जब तक जिंदा रहते तब तक अहाँ के बजबेत रहत। हां और आते छै से मरद के जिंदगी छै, औरत नहीं रहते त कुछो जिंदगी नहीं है। त समझो माय बाप के छोड़ के जे एगो लड़की अबै छै जिंदगी भर रहे के लिए तो ओइसे बड़का है दहेज। अली और कुछ लेबै त भौजी? हां त कहियो न कहियो न उ बात सब पुछियो न सारू भाई। हम केना बोर अहाँ छी, अहाँ पुछियो न यौ। हम बोर छियै तें दुआरे लजा रहलियै। हां खाओ ना खाओ ना, पहले खाना खा ले तब बात कर। अहाँ छियै छोट, अहाँ पुछियो न। कथि? हम त पीछा से छे बेसी। जीजाजी की पुछबै? पूछ लिअ न अखन से। अहाँ हिंट दियौ हम धऽ लेबै पीछे से। नहीं वएह बात कहि रहल छियै कि दुनू आदमी जे है मतलब बराबर हो जेथिन। वएह पुछियो न। हां सही बात भौजी, एगो बात हम पूछै छियै। हां कि अहाँ त छियै 5 हाथ लंबा आ भैया है छोट, त दुनू जे ऊपर नीचा चढ़े त उतरत होबै, त फेर अगर चुमा ले जेतो त उ छूट जात हो, त उ करत हो त चुमा छूट जात होते नहीं यो हैं? हां होय है कि नहीं होय है ना? देख लियो जीजाजी सब केहन केहन गप कहै, केहन केहन बात कहै। अरे की करबै, हाइट एते छोट तें दो नहीं यो होइत होते ना। अब की करबै, हम बेचारा के हाइटे छोट है, तब एकरा अहाँ बदलि सकै छियै? जकरा संगे जोड़ी लागल ओकरा त निभाबे पड़तै अहाँके हम साथ। कोनो खराब कहै छी? हमरा जे है या से साइ हमरा नीक ये। हयो एना करत होते एक बेर चुमा लेतो ल लेतो तो ऊपर चढ़ के, ओइ के बाद जे करे के होते करत होते बेरा बेरी से। शर्म नहीं लागे यहाँ सब। अब शर्म कोन बात के, सास ससुर जो शाम शाम करते यो। सही बात सही बात। खाना खा के लेकिन बहुत आनंद आबि गेल। त जीजाजी भ गेलै न? हां भ गेलै। त उठू न, की देर केने छी अहाँ सब? चलू रुकू न, उठबे न करबै। उठू न यौ सानू भाई। सरकार कनी गोरो त धरावे दू। जीजाजी त हाथ धो लेथिन त बैठथिन। उठू उठू। देखो कनी हमरा जे कनी छोड़ दिया, आराम करे दिया। की भेल? मतलब उठ रहली हन। मतलब नरी सरी लग गेल की? चलू चलू न उठू, हाथ सूख जा, देख सुखा रहल है हाथ। धो ना धो ना, हम धोबै नहीं। हे कुछो बदबुओ करे है कर महकै छै। तखनी से त खाय पर ध्यान देन छली। मुंह सब सर तक मरि गेलै की? तखनी से कथी बदबू करले सिने जान सराय सराय महकै है। कुछ मरि गेलै की? महकै छल हम कहै छी सब दिन। बाप रे बाप, देखियो सारू भाई के। यो सारू भाई यो की भेलै? यो सारू भाई की कहै छियै? ई की कह देले देखियो त। गे my गे कथी भ गेलै? गे my गे की भेल? उठू उठू त उठू ना। बाप रे बाप, ई की कह देलखिन जीजाजी? कहाँ जे बहुते कोशिश केलिए अपना भर से रोके के, लेकिन नहीं रुकलै त हम की करू? जाओ सारू भाई, अहाँ जे छी ना कम से कम अतरी कमजोर है, नहीं पचे है त नहीं खैती न होते। यौ खाइ छियै त पता नहीं लगै जे कते खिया गेलै। आ देखियौ लिखे के ना छेड़ देलकै। बाप रे my गे my, के साफ करते एकरा? देखता हमर चौठारी छला, एक खाना पीना बनेला उ सब हमरा बुते साफ नहीं हेत। की करबै, हम त जीजे न लागब। नहीं जीजाजी कह देबै सारू भाई, लेकिन अहाँ हाथ करै छी। चलू न चलू निकलू न बाहर। हाथ कह देलू लेकिन मरहाज। चलू निकलू। एक त बुझो पीरा धोती है तें दो नहीं पता चले, उजरा धोती रहते तब पूरा वैसा ही दिखाई देते धोती में छेड़ने जे छियै। एगो अन्ना लगे नहीं डिब्बा पानी लाओ, एक डिब्बा गिलास दियो पानी। पानि लाओ पानि लाओ। छाड़ी धोब। सारू भाई एहन किरदानी रखब त हमरा साथे नहीं आब कहियो। यौ सारू भाई की कहै छी, यहाँ जहाँ तहाँ बेइज्जती करबा दैया। खा लै छी आ खुल दही जे भात नहाइए ने, एकदम बरातियों में होते मछली भात खा ले, रसगुल्ला खा ले, ऊपर से यहाँ पर अलियो कढ़ी भात खा ले त तरुआ आराम से। बाप रे हट करहु न, बड महकै छै। बच्चा छै से नहीं महकतै, आ सियान सब छै देखिए त बूढ़ जकाँ। उधरे रहू। चात्री उझला गेल ते ना। साइड भ जाओ। सुनू ना। हां कहियो ना जीजाजी के मुंह पर के साफ क देथी। ये कना हम कहिए आय जीजाजी के हम कहिए तो ओहे साफ करथिन, हम नहीं करबै, हिनके कैसे करबै हम। धोती के खून पर से हो लाग गेल छलै। बाप रे बाप, एतेक आदमी देखले लेकिन इस तरह धुआ जैसन आदमी आए हम पहली बार देखले। केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो? नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटर के सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब आ हाँ एतबे नहि बेल आइकन सेहो दबाब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब मनोरंजन करब।